आइयो कथी भेल अकेला बदे उदास छियै कोई कुछो कहलक टेंशन में लगै छियै ये चमेली अइला रहनाइ अपना और के खराब हवे एहि सार के धन रहे या नहीं रहे अपन और अपन गामे रहती नहीं तो बहुत नीक रहते आइ सार दारू पी के अयली अहाँ तऽ छली गेले नी गाछी दिसन आ हमरा जरे नौ ढकिया के झगड़ा कर लग मारलिए तऽ गेलिए कहीं जाइ छै नेता के बजबो एहि नेता के बजबो कथी कहू चलू ओते टेंशन अपना और नहीं झेलू ओहि ला दोसरो के संपत्ति ले लागी दू तीन चमेटा खाहू पड़ी बुझलिए अहाँके तऽ दिमाग हवा नहीं दिमाग तऽ नर्भसा गेल है जे कहै छी से करू बुझलिए नहीं कनिका संपत्ति ला तू की चाहे छे अपन इज्जत हम अथी कहलू हैं अपना संपत्ति पर मात्रे इज्जत कर आउ ना अहाँ बैठू ओहि पर जाउ अहाँ जाउ ने ओनी मुख्यालय के लाल छै हम बोला के पंचायती कर भैया नहीं आओ ना छोड़ू ना कुर्सी ला लो कुर्सी नहीं गरीब के घरे बैठू ना कुर्सी नहीं तऽ की हो गेलै आ बाज ना बाज ना देखलियै मन में कते छौपा छै अपने सब बैठबै तऽ ई उठि जेतै उठि जेतै एकरा मन में तऽ तते तक गड़बड़ पहुँच गेलै तोरा कथी कहै छियौ हाँ कह बैठ बैठ है नेताजी रुकू ना कथी कहै छै ए बैठ एना बात अहाँ कला करै छियै हमरा गाँव के देख प्रतिष्ठित ले आइ एनाहितो हम गरमायल छियौ ए। दारू पी के जते पागल नहीं छै ना हम अते बिना दारूए पियल नहीं होते हमरा चढ़ल लाइन बौआ, सुनै छी कि ना ओ नेताजी अहाँ सुनै छी कि ना सब बात हमरे घर में आके हमरे उल्टे थर कभी आ सब संपत्ति अब सनुक में ताला मार के रख ले अच्छा पहले का बोला बैठू देखाउ ना बैठू ना बैठू ना पहले आउ ना उठू ना बैठे वाला बात छोड़ू ना बउआ कतऽ घर छौ हमर घर हाँ झांझीपुर झाजीपुर तऽ अनका गाँव में आबि के रंगदारी करनाइ गाँव के नेता हम छी मालिक हम छी अपने आप के तू समझे छे कथी यौ नेताजी पहिने एकर बात पूरा बुझल छी अहाँ से एते दिरियाइ छी हमरा हमरा जी का हे जबान संभाल के बात कर एकरा बारे में तू जे कहै छियै करनामा जानै छियै हमरा गाँव में जन्मल के नाइनटा से बड़का भेल एकर बारे में हम नहीं जानते तू जानबी कथी भेलियै कोई लड़की लऽ के भगे है छड़ीबाजी करे है खबरदार जबान संभाल के बजिए बउआ आन गप चाल छै तऽ देखियौ नेताजी अहाँ ई गामके प्रतिष्ठित आदमी छियै आ सही गलत अहाँ छुटियाबि सकै छियै आ उ की है की नहीं है से पहिने एकरा बारेमे जानकारी ली आ तब एना के बजबै तब ठीक हेतै ए कथी जानकारी लेते बेसी अंग्रेजी में हमरा जोरे बज जातो बउआ बम बम ए कथी सुनू ना बउआ एक तो उल्टे अब सब संपत्ति ले लेला अभी तक देखै छियै एकर बोली के शान न घट रहल है तू अस्थिर रह न दुनू साई बाबू के हम जेल में आटा न पिसली त नाम न बम बम तू अस्थिर रह न हम कहि देने छी ने कभी कहियो न जल्दी हम पूछै छी ने पूछियो न तब देखियौ नेताजी केना चढ़ि बढ़ि कऽ बजै है किनका एकरा समझाउ ठीके बज कहै छी चबेर के बज आय कहावत में ने घर गए माछ भात आ पाहुन खापन के तकर पैर अहाँ केने छी एहि घर के मालिक की है एकर अधिकार चलती अहाँ 10 दिन 5 दिन लायली मेहमानी रूप में जा सकै छी अपन घर के या अहाँ अंश बंडा करायल छियै एहि गाँव के नेता हम छी तेल चट्टा दूध के दूध आ पानी के पानी 2 मिनट में कहै छी 2 मिनट में देखियौ तेल सत्ता नेताजी अहाँ बुझली सही कहै छियै आ एकरा कथी उ संपत्ति हम उ एगो लड़की जेल नहीं तेकरा पर लूटबला छोड़ि दियै कहियो रहती तऽ एकरे रहतै हम तऽ बचाबी चाहै छी थोड़बे हम अपना गाम पर पूरा लादि उधि कऽ लऽ जेबै मामा अरे सुन एगो बात कहै छी तोरा कथी कहै छी तोरो दिमाग नहीं हँ बाबा पुरखा कतेक सम्पत्ति अरेज के रखने रहू अखनी कोन छौरी के पाछा तू लूट बचाइ छी फेर इहे बात रहली भेल अपना दुनू गोरा में दू गो के साथ में हम अहाँके 20 टा वृक्ष देब लेकिन हमर काम करा दू एकरा दुनू के घर से बाहर करा दू बुझलियै अहाँ नेता छी कि न छी से बात हमरा कहू तऽ हबे देहमे ताकत के के खून सूखि गेल हबे। बाप रे बाप 20 टा वृक्ष कहै कि हमरा तऽ एक महीनाके डोज बुझाइए एक महीना चलबे करतै डिसीजन बदलि दै छी हम कहू ने चल हो जेतै ने सब चीज हमर एकदम यूं के यूं देतै लाल पुर्जा नहीं देतै चल कहियौ अरे बउआ हाँ कहू सुन ने गौरसँ सुन जहियासँ आयल छा गाम गमैती जते दिन रहला ओते बढ़िआँ बात जते कपड़ा लत्ता छौ सब लऽ ला आराम से जाओ एकर लाल पुर्जा जे पाइ कौड़ी लेने छौ सब दऽ दह की बा ठीके बात तऽ कहै छी अहाँ अहाँ से बढ़ के है कोनो अहाँ जे करै से मंजूर है टेंशन लिए सब चीज एकर दऽ दै छी जाउ तऽ अहाँ लाओ जल्दी लाल पुर्जा देखलिए लाल पुर्जा नहीं तऽ आ यूं भाई के यूं हाँ आ भाई लूट यूं के यूं नेता सब दरुआ पर बिका कोर फुटा करे तर कहाँ कतौ से चल आवे हमरा अंगना में सार के अपने मारना नेता क्या छै सार है चल ना सार है ए, हमरा तऽ नीक बात छियै नीक बाप बाप साई बहु मिलके कुछ देलक हो। सार के नेता सार रे कोन बाव के आनबे गाँव रे सार आइ रात में खून ना कह देलियो आइ रात में तो फरका मार या ना कोन बाव के आने छै देखबै छुआइ सार आब तऽ जाय के छलियो बादाम नहीं सोचू हम नहीं जेबै उठा के आने है के कह सारिया पहिने लऽ कऽ आब एको छोड़ि के नहीं जेबै घर के बाबा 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 डार में मत ढकिया के मार दे बाबू बा मार दे बाबा अब नहीं मारो अब मारो अब मारो जा तू छापा मार चलू ना नेता साहब केहनो करके हमर लाल पुर्जा मंगा दू ना नहीं हो बाबू हो लाल पुर्जा के चक्कर में हमर देह पियर का कह देलको बाबू हो नहीं हो 50 गो वृक्ष देब अहाँके केहनो मंगा दू नहीं हम कान पकड़े हम ब्रिज छोड़ देलिए हम छोड़ देलिए ब्रिज केकरा से होती है काम सुनू ना सुनू तो अहाँ तऽ मुखिया वाला आदमी छी अहाँके सब जानकारी होत गुंडा न होबो कोनो कॉन्टेक्ट में गुंडा उंडा कुछो नहीं काम करते हो हम तब पूछे चले अपना गांव घर के महिला सब कह रे बात नहीं ई कोन गांव के है के बाओ बाओ बोले हिसाब पे ना मारे तेन तेन जगह से। सुनू ना हमर बात हम की दिमाग लगेली है एकरा बहुए के उठवा देती आ तब किडनैपिंग रिटर्न में मंगती लाल पुर्जा नहीं तो ऊ अहाँ के व्यक्तिगत बटरा कुछ कहू लेकिन बम बम अहाँ से हम गोर लाग के कहै छी हमरा मरल के अंगना में ई बात गांव में कानो कान के नहीं देखल के कोई रामो राम हम देख लियो कोई नहीं देखलक नहीं तो के बाद गांव में पर पंचायत में कोई नहीं पूछते नहीं केना से होते कि ना होते का माइक मरला माय लगा गिरिया नहीं कहबे के हम नहीं कहबे केकरा आगे पहुंच जाए सही बात कहै छी साहब ना बाबू ई तऽ सार हमरा उल्टे गोनर उड़ा देलक ई कोन चाही आ गेल हमरा घर में चरे न चले दे एको गो हमर घरे जाओ तऽ मर्दवा मौगी होते दूरे पर बैठल बाजारे तरफ जाइ छै तेल चत्ता नेता के घरे गेल छलियै खोजऽ के लागी तऽ घरे नहि छलै हम कहलियै घरे रहतै तऽ दऽ देबै पैसा हमर काम कऽ देत एकर घरो वाली से पुछलियै तऽ कही नहि कतऽ नहि कतऽ चलि गेलै आब एकरा हम कतऽ खोजू आय इहो नहि रे रे एने आ एने आ। कथी कहै छ कथी कहलियो कथी उ नेता न तेल चत्ता ओकरा देखलियै कतऽ ए उ सार बेईमान के कतऽ ताकै छ होती ककरो साइब में झगड़ा भेल तऽ ओकरा एठिन गेल होतै वैसे तोरा कथी है अरे हम तोरा से पुछलियो तेल चत्ता दिया उ बेईमान है ती कथी से उ पुछलियो आय उ बेईमान छीते केकरा नहीं पता से चोर भाई रे चोर कतौ देखले हा वो घूसखोर से तोरा कौन काम है अभियो घुसखोल के रे कौन काम है या न है उ हम तोरा अभिये बता दियो तू हमर कथी दादा छे नाना छे आय आ नहीं कोनो काम छला त कथी ला पूछ दै छ बेकारे सार तोरा हम टोकलियो जाय छियो हम ओ ओ सुनो रहो पुठिया आप कथी वाला सार है कहले कथी कथी कनी सीख लागि गेल है कनी 50 रुपया हाथ दो ना हाँ बाप कमा के दैयो हमरा तो हम तोरा दियो पैसा सार बाप विदेश में हो आ तू पैसा भेजियो तो नहीं दियो आय हाँ, गोर लगे छै पुठिया भैया गांजा पियब है हाँ, पैसा गांजा पीबी हाँ, हाँ। ओहि लागी तोरा पैसा दियो मतलब पैसा छलै घटि गेलै एक के लात में ओतऽ फेंक देबो अभी टेंशन हम माथा पर एकरा पैसा एक लात मारि ले लेकिन 50 रुपया दऽ दे भैया गोर लगे छै बाप कभी सार गजेरी नहीं तन अभी से जे गांजा पीछे आय कोई बियाहो करतो कोनो छौरी साथ तोरा से बियाह नहीं करतो रे छोड़ दे उ बच खराब चीज है ए तोरा रे त अम्मा लागल भैया ने आओ तब तू जाइन त दऽ ना भैया कैला हम सारा उमर उमर लगबा के लागी आय नहीं मतलब देबा। नहीं हमरा ला पैसा वैसा नहीं भाग सार हमरे ना हमें डोका आग लगा देबा घर में